प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच होली से संबंधित जानकारी लऽ कऽ प्रस्तुत छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल कहिया छी होली के पर्व। होली पर्व बुराई पर अच्छाई के जीत के पर्व मनायल जाइत अछि। होलिका नामक एकटा राक्षसी छलै। ओ अपन तपोबल से भगवान के प्रसन्न कऽ लेलक। भगवान शिव ओकरा वर दऽ देलखिन। ओ दुराचारी तऽ छलहे, ओ समाज में सब तरहे तकलीफ पहुंचाबय लागल। भगवान विष्णु ओकरा मारि देलखिन। मुदा शिवजी के आज्ञा से होलिका दाह के पर्व के रूप में मनायल जाय लागल। एकर चिता के भस्म शरीर पर लगेला सँ शुभ फल होइत अछि। जे भविष्य पुराण में वर्णित अछि। दंत कथा अछि जे एक दिन प्रहलाद के कोरा में बैसा कऽ होलिका द्वारा जरेबाक व्यवस्था हिरण्यकश्यप के आज्ञा सँ कयल गेल, मुदा ओ स्वयं जरि गेल, मुदा विष्णु भक्त प्रहलाद बचि गेलाह। तें ई पर्व मनायल जाय लागल। ई पर्व में भगवान आ लोक पर अबीर गुलाल छीटल जाइत अछि। मिथिला मे पहिने होलिका दहन सँ पहिने रंग अबीर खेलेबाक प्रथा छलै जे बसंत पंचमी से शुरू होइत छलै, मुदा आब होलिका दहन के बाद रंग अबीर खेलायल जाइत अछि। होलिका दाह के लोक सम्मत जरेबा के नाम सँ सेहो संबोधित कयल जाइत अछि। उत्तर प्रदेश मे गला मिलबाक प्रथा प्रचलित अछि। आपसी बैर भाव के बिसैर सब गला मिलैत छथि आ दोस्ती कायम करैत छथि, मुदा मिथिला मे एहन कोनो बात नहि छै। होलिका दहन प्रदोष काल मे जहिया पूर्णिमा रहतै तहिये करी। भद्रा नक्षत्र मे होलिका दहन वर्जित अछि, तें दू दिन यदि प्रदोष काल मे पूर्णिमा पड़तै तऽ जाहि दिन पड़तै ताहि दिन होलिका दहन कयल जायत। होलिका दहन के पर्व 24 मार्च रविवार के दिन मनायल जायत और 25 मार्च के रंग अबीर खेलायल जायत। तऽ चलू हम अपन जानकारी अहाँ सबसँ शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो के साथ। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।